हुक्का लोली, हो हुक्का लोली। रे बौआ। हाँ। भीसा जे लगेने छे आ कर्जो वाला अथी हौ ने, तऽ कहिया अतौ भीसा? की जाने गेलियै, वीजा तऽ दऽ देने छै पासपोर्ट लए, ओ बाते नहि समझि रहलै। कतबो फोन करै छै तऽ कहै छै आइ काल्हि, आइ काल्हि, आइ काल्हि करै है। हमर एहिमे गलती है, पैसो 20,000 रुपया लऽ लेने है। देखी तऽ घरमे कते टेंशन हौ, बहिन जवान भऽ गेल, कह तऽ। तऽ हमरा की कहै छै, कह ने। भैया, पानी। ला, बैठ। कते तू देखी, कर्जो बर्जो हो सेहो नहि सधल हो, घरमे के मारे है उ अथी। कह न, केना होतै? आ रुक ना, टेंशन नहि ले, बुझली? फोन केलियै ओकरा हम, अबै है, कहलकै घरे पर हम अबै छी। तऽ घर पर एतै तऽ केना की करे हेतै के बाद ने दोसरो एजेंट के भजिएबै ने। भैया, एगो बात कहै छियौ कि भरोसा दुनिया में केकरो पर नहीं कयल जाइ। तोरा इहे कहै छियौ, तू पैसा तऽ लगाबे लागी लगा देलह, वीसा जाए लागी, विदेश जाए लागी तऽ कऽ लेलह, लेकिन भरोसा देखियह टूट नहीं जाए के लागी। एगोरा के एनाहिते भेलैया। आब ककरो चीर के देखे है कोई तऽ बोले से न कहे है, भरोसे न दऽ रहल है। आब की करिए, हमरा थोड़ी था है। आ माई के कर्जा वाला एते परेशान करे, एते तगेदा करे ने, से माइए जनी की। जतऽ जाइ छी ततऽ टोकि दै छी, जतऽ जाइ छी ततऽ हमरा खाय लए नहि पचैए। टेंशन नहीं ले तू सब, खाली एक बार हम विदेश चलि गेलियो ने, सब कर्जा सधि जेतौ। तो कहिया के टाइम देने हो भैया, पहला कहो ना वीसा आबऽ के? वीसा आबै वाला टाइम नहीं देने है। ओ कहै छै हम आबै छी घरे पर, आयब, भेंट करब। आब की करतै नहि करतै। भैया, समझ एना कर ना, तू फोन लगाबऽ ना, पूछऽ ना कथी है। फेर लगाबियै? हाँ। एक बेर केने रहियै तऽ कहने छलै घर पर आबै छी। फोन कर ना, कथी कहै। हेलो, हँ, नहि कहलहुँ, हम बजै छी बनुकबा। भैया, आइए कहू ना, अतै। आइए। आ सुनू ने, कहली आइए, आउ ने हमरा एहिठिना। हँ, हमर मम्मी आओर छै, बुझलियै? अहाँके कहैए कनि कुछ बातचीत करतै जे आउ, आइए, आउ, कनि भेँट करू ने घर पर सर। हँ हँ, ठीक छै सर, हेतै, घरे पर हम छी, आउ। भैया, आबै है ना? आबै है, कहलकै अबै छी तऽ। बहुते देखी ने। देर भऽ गेलै, अभी तक ले नहि एलै। अरे बनुकवा जी, नमस्कार। हँ, नमस्कार सर। ई माय छथिन? हँ, माय। नमस्कार। नमस्कार। बैठू सर। बैठ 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 बौआ, बैठ। की छै हालचाल? ठीके है सर, हमरा सबके बड़ परेशानीमे छी। आप परेशानी लेबे के कोनो बात न है। एक हफ्ता में अहाँके भिसा आ जाए। हमर डॉक्यूमेंट उक्यूमेंट सब चीज बुझा देने। बुझाइए एजेंट आयल है। अहीं छी एजेंट? जी हाँ, हम ही छी भवकौआ अर्जेंट। सर, कनि हमरा सब बहुत मुसीबत में छी, कनि हमरा सबके जल्दी फ्लाइट उड़ा दिअ ना। जल्दी है, एक हफ्ता के टाइम ले लिया ना हम, एक हफ्ता में उड़ जाए। आ कहले काकी, हाँ। 2.5 लाख रुपया देबऽ पड़तै। अभी? हाँ, आ काल्हे एकरा भेजा दियो, ये शरम तरम सब करबऽ पड़तै, कथी कथी। तऽ आइए के आइए कतऽ से ढौआ चलि अती कि टाइम देबही नहि? हाँ, तब 4-5 दिना के बादो में वही रहै छी हम, रूम लऽ कऽ ओहो भेज देतै तैयो होतै। आ हम जते गोरा के भेजैने छी ने हम अपना हाथसँ, 1.5-1.5 लाख के महीना कमाइ। 1.5-1.5 लाख के? कोनो शिकायत नहि हमरा में है। हम बेईमान बुझाइ छी? कोनो रिकॉर्ड नहि अयलियै जे भवकौआ अर्जेंट पैसा बुरा लेलकै। तऽ ठीक है, अगर जे हम ढौआ तीरब तऽ सब भबका देब, से सोचि लेब। हम बड कड़ा छियै। भवकाबऽ के कोनो जरूरत नहि है। सर, अहाँके ड्यूटी 8 घंटा आ 4 घंटा ओवर टाइम। बाप रे, पैसा तऽ छापि लेब अहाँ। सर, निमन काम। हमरा कते पैसा देतै? ओतऽ? हाँ। अहाँके 1,20,000 के महीना भऽ उठा लेब ओतऽ। भैया, ठीक काम हो। अभी ठक ठठेरी वाला काम बहुते होइ है। है, हम ठक अर्जेंट बुझाइ छी? हमर उड़ल 50 गरा है। कहब तऽ हम अखने फोन करा के बात करा देब। हाँ एजेंट जी, हमरा बेटा के ठकब नहि। सर, हम सब बहुत गरीब आदमी छी। यौ, हम तऽ गरीबे सबके उड़बै छी महाराज। हमरा पर विश्वास नहीं है? काकी, पासपोर्ट दिअ। कनिया, कतऽ धैने छौ? आनि दहो ने। हम ले लेबै छी, कनिया से मांग लेब। हाँ, जा। हे काकी। हाँ। दिक्कत कोनो बात के न है। बाप रे, हम जते जते गोरा के भेजने छी, कोनो शिकायत नहीं हमरा। वही के तऽ हम कहै छियौ बौआ नहि ठकिया हमरा। दे तोरी के हम कहै छी काकी हम केकरो नहि ठकै छी जते गोरा के भेजने छी ने हाँ। बाप रे चल महरा पच महरा बिल्डिंग टाइम देने है। बढ़िया बात है हे भगवान। हाँ तब लू बौआ जरा जाय दी बुआ के इहे है ने एना तऽ हम अहाँ पिक्चर भेजने छी व्हाट्सएप तऽ हम डॉक्यूमेंट सब आर बुझा देने छियै मात्र ई बुझाबऽ के दिक्कत है तऽ काकी एकरा काल्हि भेज देबै शरम तरम करिते उड़िते एक हफ्ता में उड़ि जेतै। ठीक है। आ माय आब की करू ढौआ के उपाय करू। हाँ हम जाइ छी हम जाइ छी अब ढौआ। जे जेना है हमरा भेज देब। अर्जेंट हमरा बड दिक्कत है सब कोई कमाइ छी तऽ खाइ छी आ नहि कमाइ छी तऽ भूखले रहबै कनिका देखबै। कोनो दिक्कत नहीं अब सब हल हो जेतै जाइ है ना सब ठीक हो जेतै। ले तऽ हम जाइ छी। ठीक है जाओ। सर। होतै हम चलै छी। ठीक ठीक। हाँ। आ काल्हे जाय पड़तै ने तऽ अखनिये जोगाड़ करबी तऽ तब ने हम हेतौ। जाइ छियौ ले ना जइयौ। ओहि भाभियो के जानकारी दिअ पड़तै ना। तऽ भाभी कहै छी कन्या के कहलियै तऽ उहे पासपोर्ट देलकै कहै बोलू हब दबर हम केना ही कइल के आबू बोलू। ए तब लो ले हम हे कनिका मनिका ढौआ हम दै छी आ जाउ अहाँ कपड़ा लत्ता लाउ गऽ तैयारी करू। ठीक छै भाभी। रे चलवा देख देख त केकरा के केकरा पर पैसा बाकी हौ। जी मालिक। मालिक जैसे कि लोचना पर 4.5 लाख रुपया। हाँ। ढोकना पर है 3 लाख रुपया। हाँ। ई फुलचनमी पर 1 लाख रुपया ले ले रहे। हाँ। 2 साल पहले ओकरा 6 लाख रुपया भ गेलै मालिक। हाँ। ई सब अभी तक नहीं देबे लक। प्रणाम महाजन। हाँ की बात? महाजन 2 लाख के जरूरी हब। पहले 50,000 ले ले रहलू अभी देबे न कैलिए। महाजन हमर बेटा कमतिन तऽ सब दऽ देबै। मालिक। हाँ। दुर्गा देवी के नाम पर देख दिए। हाँ देख दू। दुर्गा देवी के नाम पर 50,000 रुपया जो ले ले रहे। हाँ। ओकरा ब्याज लगा के कमीशन मार के मालिक 1.75 लाख रुपया होइ छै। पहले पिछला पैसा दू तब ब्याज देब। हे महाजन हे अहाँके पैर पकड़ै छी कि हमर बेटा काल्हि उड़ान होतै दऽ दू 2 लाख रुपया हम सब पाइ पाइ के चुका देब। रे कदीमा। हाँ। दे दही। मालिक पूछू ना कते दिन में देते से। कितने दिन में देब? 3 महीना में दऽ। रे दे दही। दऽ दियै मालिक लिख लै छियै। हाँ लिख लू। दुर्गा देवी मिति एते एते 2 लाख रुपया। ठीक है मालिक। होते हम पुंगा दै छी अहाँके घर पैसा। नमस्कार मालिक। हाँ नमस्कार। हे बहुते बहुते धन्यवाद हम अहाँके धिया पुता अहाँके जुग जुग जिए। लू हम जाइ छी। मालिक कहलिया कनिका 2 न 5,000 रुपया घूमे जाए के मन करिया। ई तोरा त हम 2,000 देबे न करबो 5,000 के बात करै छे। मालिक घर वाले मारती होना न लेके जाबे तब। जो तू ले ली है 2,000। 2,000 न होते मालिक 5,000 दे 5,000। ई बेसी भाव बटे खाइ छे। ठीक है मालिक 2,000 ले लेबे। चल। My. हाँ। ले कपड़ा लके आबि गेलियै। ये तऽ रखा हम पानी लेने आबै छियौ चल। ठीक है। कतऽ गेलियै? कतऽ गेलियै? कनिया हर ओहि ऊपर में जा ओकरा कोनो बात उत समझा उमझा दहक आ ओकरे लए दह कपड़ा ई ले लिए उ ले लिए जा। ठीक जा। रमुल वाली ये कपड़ा सब लऽ के एलियै गे बाजार गेल छलियै भाभी छलै पैसा देने। कहलक दीदी हमरा बिहाने जबै। तऽ बिहाने नहि जेबै? अहाँ चलि जेबै तऽ हम केना रहबै? केना रहबै? और गोरा के घर वाला नहीं जाए विदेश? रहला सबके रही मुदा हम केना रहबी से सोची छी। अरे बाबा 3 बरस के तो बात है 3 बरस के बाद तो हम चले आब ने। अहाँ ला 3 बरिस है ने हमरा ला तो 3 बरिस बुझू 30 साल के बराबर है। कोना हड़बड़ेबै तऽ हेतै? घबराउ नहि, अहाँ हिम्मत पे हिम्मत रखबै तब ने हमरो मन लगतै कमाइमे। कहू। बिहाने जेबै। तऽ की करियै? बिहाने एजेंट आयल रहै, अहाँ नहि छलियै? सुनै छलियै घरमे से हम। माय गेल है पैसा ले, आब देखियौ ने की भेलै नहि भेलै। सब कुछ ओरिया के बैग में पैक कऽ दियौ ने। ओते कऽ दै छी। ठीक है, हम देखै छियै माय के। हैं? हाँ। ठीक। केना रवि हम चलि जाते ना। चलू ने भैया। हम होइए धऽ दै छी, धऽ दियौ। चल चल। कनिका फूल तोड़ि लू ने, ओ आरती माय बारू ने दिया। हम फूल तोड़ के लबै छी भाभी। आउ ने बौआ, गरीब वाला फोन कैले रहलियै। फोन केने छलै? हाँ। हाँ। लेट होइ है माय, जल्दी टीका लाउ लगा दे। ला लगा दे। एना सीधा हो ने। ला तू आरती उतार। अहीं उतारियौ ने माय, अहाँ माय छियै। लू उतार। सीधा हो ने, नीक से कमाइ लू माय, लू। बौआ, नीमन से जाओ आ नीमन से रहिया, बढ़िया से काम करिया, हंसते जा हंसते अइहा। ठीक है माय, लेकिन घर में सबके नीक से रखिए। हम नीमन से रखबै। ठीक। भैया बढ़िया से जइया, जाके फोन करियो भैया। ठीक है बहिन गे, भाभी के ख्याल रखिए। ओ भैया तू टेंशन नहीं लिया घर के। सब कोई ख्याल रखते, अहाँ खाली निमन से कमाउ ने। ये जाइ छी, चुपू ना, नहीं कानू ना। भाभी नहीं कानू ना कनिया। नहीं कानू भाभी। चुप चलो। शुभ शुभ बेर में नहीं काना पड़ी। काना होइ छै। चुप। जाइ छी, नीक से रह, माय और के ख्याल रखबे, टाइम से खाना देबे खाय ला। जाओ माय। हाँ। ये भनुकवा के फोन है। हाँ तऽ देखो ने कथी कहै छौ। उठाइए। उठाबो ना। हेलो। फोन केने है? हाँ। हाँ। भैया फोन केने है? हाँ हाँ हाँ, उड़ान हवे आइ के। ना, एजेंट कहै छै आइ फ्लाइट नहि उड़तै। कैला? 50,000 रुपया बाकी है, दे देतै तब उड़े उड़ेतै से कहै। आ ये ओकरा तऽ हम कहले रहली पहिने उड़ा दियौ तब देब ढौआ। आइ बाते नहि समझ रहल है ई। कोनो उपाय करियौ ने माय। तऽ लू ने कह उड़ा देतै मगर। आ कहै छै 50,000 रुपया बाकी है से दहऽ, ताहिके बाद जे है से उड़ा देबऽ। तऽ माय के हम कहै छी उपाय कर लू माय, लू। बौआ। हाँ माय। 50,000 रुपया दे भाई तो उड़ा देतो ना। हाँ हाँ उड़ा देतै तब। अच्छा तऽ ले, हम जाइ छी फेर ओहि महाजन लग कऽ हम पठा दै छियौ, ले। ठीक है माय, कनी जल्दी करिए। ले हम जाइ लू छी। तऽ रखै छी तऽ। ठीक। माय के हम पठा देलियै, लू। भाभी हमरा तऽ आरो टेंशन में भऽ गेली है, होते कि नहीं होते उड़ान। किया नहि गेलियै? आब तऽ कहलकै बाँकी ढौआ है, दऽ देबी तऽ उड़ान कऽ देती की। भगवान करे कऽ दे, नहीं तऽ आज के दुनिया में कोई भरोसा करे लायक न है। भाभी उदास भऽ गेल, हम समझाबे जाइ छी। देखै छियै।